नमस्कार, हम संतोष कुमार गुप्ता पद्मा चौक से। आइ के जे मौसम देख रहल छी जे मौसम काफी सुहाना भऽ गेल अछि और मौसम जे छथि अहाँके पहिले से ई सब सूचना जे छै अहाँके सरकार के द्वारा देल गेल अछि छल जे 30 तारीख और 31/1 तक जे छै मौसम खराब रहतै। आइ भोरे से मौसम जे छै परिवर्तन मौसम में छल और ओहिके बाद बरसात जे छै सेहो हल्का फल्का जे छै भऽ रहल छथि। अखन हम शंभू भैया के पान दुकान पर आयल छी और पान खायके इच्छा भऽ गेल। मौसम जे देख रहल छी जे काफी सुहाना छै मौसम। शंभू भैया एगो मीठा पत्ता 30 एगो पान जे छै कनि बढ़िआँ पान लगेबै। आ शंभू भैया के पान बहुत आदमी गाँव के आदमी खेने हैब, जे भी पदमा गाँव के आसपास के जे भी छी हिनकर पान खेने हैब और काफी मन से पान हिनकर लगाबै छथि। और मीठा पान में 72 गो मसाला जे छै शंभू भैया दै छै। जे सब पान खाइ छै मीठा पान से सब कहै छै जे 72 गो मसाला हमरा पान में दै है। शंभू भैया क्या टा मसाला दै छियै अहाँ मीठा पान में? मीठा पान बहुत अच्छा लागि रहल है। हमर तऽ मीठा पत्ता 30 मीठा पान जे जे सब अहाँ लग खाइ है। मीठा पान हमर प्रसिद्ध छथिन। अच्छा, मीठा पान में सामान बहुत अच्छा दै छियै, सब प्रोडक्ट मिला कऽ दै छियै। बहुते सामान अहाँ दै छियै ओहिमे, जैसे काजू बादाम पिस्ता, पान के मसाला के काजू बादाम पिस्ता सब सेहो दै छियै खाना करे। एकटा हमरो पान कनि लगा दियौ। आब अहाँ सबके देखा रहल छी जे शंभू भैया के पान जे छै केना लगाबै छै। शंभू भैया के पान दुकान पर जे छै मीठा पत्ता 30 पान हमसब। प्रमोद जी अहूँ खेबै पान यौ? शंभू भैया तऽ पान जे छै कनि लगाउ, झमकदार लगाउ, ठीक छै। और नंदिनी स्वीट के बगल में शंभू भैया के पान दुकान छथि। हाँ, अहाँके तऽ पान दुकान सिद्धपकला रोड में छल पहिले। आब एहिठमन अहाँ एलियै तऽ बहुत के आदमी के जानकारी नहि छै, तऽ धीरे धीरे सबके जानकारी ओना भऽ जेतै। 2 महीना 3 महीना पहिले हिनकर दुकान जे छै ओहिठमन से एहिठमन जे छथि अहाँके नंदिनी स्वीट के बगल में आबि गेल छथि। ओहिठमन अहाँ खोजबै तऽ अहाँके शंभू भैया नहि भेटत। आब शंभू भैया अहाँके एहिठमन भेटत, कियाकि बहुत आदमी ओहि दुकान पर चलि जाइ छै, ओहि दुकान पर रहै नहि छै। हाँ, आब तऽ मेन रोड में अहाँ आबि गेल छी तऽ अहाँके नामो पूछे पूछे जे छै, बुझलियै शंभू भैया, चलि आयत। आ देखियौ शंभू भैया एकटा शंभू भैयाके पास एकटा खूबी छै जे मीठा पत्ता पानमे जे छै अहाँके पान पराग के मसाला जे छै अहाँके पान मसाला सेहो अपना इच्छा से दऽ दै छै। ओकर कोनो चार्ज तार्ज नहि लै छै शंभू भैया, अपना मोन से। बहुत साल से हमसब देखै छियै जे अपना मोन से दऽ दै छै। आ कनि भुजलाहा सुपारी सेहो देबै यौ शंभू भैया। जरूर। आ अहूँ पान खाय लए आयल छियै? देखियौ बाबा के सेहो एकटा पान जे छै, कोन पान खाइ छथि बाबा से पान लगा दियौ। मीठा पान, मीठे पान के। अब शंभू भैया के एहिठमन पान जे छै हम खा लेली, काफी बढ़िआँ पान रहै छै, सुन्दर पान छै। कभी अहाँ सबके मौका मिलत तऽ एहिठमन शंभू भैया के दुकान पर नंदिनी स्वीट के बगल में आबि से पान जे छै खा सकै छी। अपना सबके गाँव में तऽ पद्मा हटिया के सामने हिनकर दुकान छै। पहिले दुकान छलै अहाँके सिद्धपकला वाला रोड में, काफी पुरान दुकान छल हिनकर। लमसम 20 सालसँ हुनकर दोकान छलै एहिठमन। हमसब बचपनसँ हुनकर दोकान जानै छी। आब दोकान 2-3 महीनासँ एहिठमन आबि गेल। आ अहाँ सबके बहुत आदमीके जानकारी नहि हैत जिनका पान दोकान जे छै कतऽ छथि, ताहि दुआरे अहाँ सब भटकब नहि। चलू शंभू भैया, पान खा लेलियै, पाइ तऽ आब हम बादेमे देब, बुझलियै कि नहि? चलू ठीक छै।